सत्यनारायण जी फोन केने छलै, कहलकै छल जे आइ घटक आबे वाला अहाँ के बेटी के, आ हम एतऽ पर बैस रहलियै। दाय अंगूरी, अंगूरी छौरिया कत्ता रहे से नहीं जाने, हट घड़ी खाली भगे फाइसा ने ऐसा में चूर रहे। अंगूरी की बात हो बाबू? ये तोरा कितने बार काले मुंह में संगरी हटा के रख, मुंह में संगरी हटा के रख, हट घड़ी तू मुंह में अंगूरी दऽ के चूसैत रहे चार उठा के, ई सब एको दिन निकलबे। सुन ना की तोर बाबू? कहलो की आइ तोर घटक आवे वाला हो, त ई अंगूठा हटा के तकर बाद ओकरा सामने में जाइए। तोरा पता हो कितने घटक घूम के चल गेलै? हां कते तोर बाबू? 12 गो घंटा घूम के चल गेलै, 13वां कुटुम है। आ कते अथी कऽ के सत्यनारायण जी बुझै छी कि एक नंबर दलाल है, ओ केहनो से केहनो रिश्ता के उझोड़ि दै है। ताहि दुआरे एक बेर जे बात फाइनल होय के चाही। अंगूठा नहीं चूसी है कुटुम के सामने में, नहीं तो की कहते जे लड़की अंगूठा चूसै है। ये सब हटा ना, अब तोर शादी बियाह होतो, बुझली ही बाबू? हो हमर बियाह होते ना? हाँ सुन ना की बाबू? तोहर बियाह होतो, बुझली ही? हाँ तोहर बियाह होतो। नाम नाम हमर बियाह होते, नाम नाम हमर बियाह होते, बियाह होते बाबू। ये चुप ना, दम धर ना। हाँ तोर बियाह होतो, तू से घर जेबही। हम छह घर जेबै? हाँ नाम हम छह घर जेबै, हमर बियाह होते, बियाह होते बाबू, हम छह घर। गे बात ई तू बात ही के बात ये रह गेल। आर के बेटी सब के देखै छी कते नीक रहै, तू ढल्ली के ढल्ली रह गेल। जो जो तू तैयार होके रह जा, देखिए दूरा पर कुटुम सब आवे तो जो आलो होते कहीं जो। केने घर गे? ये है आरो दूर है? नहीं आबि गेल। आबि गेल है? कहाँ है? ये है घर छियो। ये घर है? हां सुन ना। हां गे बुझाई होगा, देख सुन ली है। उनी देखी ने एगो बुढ़वा बुझाई है के दून धोती कुर्ता केकर? लड़की के बाप छियो। छौरी के बाप है? हां। ओ नहीं बजे छी, नीक से बजिए हैं। अच्छा ठीक है ठीक है, हम देख लेबै की ई नहीं जे घर नहीं त बदमाशी नहीं करिए। नहीं नहीं घर त अपन है, वो तो कोनो बात नहीं। हां गोर लगै छी। नमस्कार नमस्कार नमस्कार, खुश रहू खुश रहू, जियत रहू। आओ बैसू बैसू बैसू। कते देर अहाँ सब लगा देलियै आबे में? बस लेट भ गेलै। बैसू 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 ना, अपना हूँ बैसू ना, बैसू ना, तब नाश्ता पानी के व्यवस्था करै छियै। बैसू 2 मिनट, जल्दी गेलियै। नाश्ता पानी छोड़ि दियौ अखन। बेटी के ना बाप छियै। हां त बेचारा असगरुआ छै, लड़की के my नहीं छै, बुझलियै? अच्छा नहीं छै my लड़की? न त एक एगो बेटी छै। अच्छा त कहलियै की जे कॉलेज से बियाह। हां ठीक हेतै तब ने कऽ लेबै, कि ओहिना कऽ लेबै? एते बड़ा संपत्ति अपने ने हतो कलिए ने, सब ओकरे है। हां बहुते बड़का है घर। हां वाह, कोनो दोसर बेटा बेटी छोकरा। अच्छा देखै छी ठीक होते तभी ना, केहनो पागल झावल से हम कऽ लेब शादी, ठीक होते तभी ने कर। लिया लिया पानी पी लिया। हां लाओ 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 पियो। आवे में कोनो दिक्कत नहीं ना भेल? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं भेल। कहीं रास्ता पेरा खराब है बुझलिए, पानी बुनी के दिन है, एते एते कनी मनी पानी लग जाय। पानी नीमन हवे। पानी त पानिए है यो, पूरा मिथिलांचल में बुझियो एहन पानी कतो नहीं मिलत। पियो ना पियो ना। नहीं नहीं पी लेबै, रखथिन, एत कष्ट नहीं कटै के छै। सुनू ना। हां कहियो ना। तो ज्यादा विलंब नहीं करो, बच्चा के बोलाबू। हां बोलो बोलो बोलो, ओहे बात हमरो कहै वाला। ओ ठीक ठीक, हम बजे नहीं आबै। हां बजे नहीं आओ। बड़ नीक लोक छै। हां हमरो बुझाय अब नीक नीक लोक, कोनो बात नहीं। नीमन लड़की होय त हम कऽ लेबै, पूरा ई सब जमीन जथा सब अपने ने भऽ जेतै। हां ठीके है कि कऽ लेबै शादी बियाह। मीरो भइए गेल। हां फेर हाथ मुंह में धोइला। हाथ हटा ना अंगूठा चूस। फेर एहि बेर घटक ई हो चले। केहने दुन बुझाई है। नाम पे कहीं ए भऽ गेल भऽ गेल भऽ गेल भऽ गेल। खुश रहू, बैठू बैठू बैठू। मैं देखली ने वो आँख मारे है। हाँ देखली, शादी से पहले आँख मारे है। केना दुन करी है देखी ना तू। लड़की ना। हाँ। लड़का के देख को ना। हाँ। सुंदर देखलक ना। उन तो वो ओना ओना करते ओना करते देखी बा केना करी है बगलेट जका। अरे उ सब ओनाहिते आदत है, शादी ब्याह के बाद सब ठीक भ जेते बुझलियै। अच्छा ई कहू बुच्ची, नाम की भेल अहाँ के? हमर नाम छै अंदुली तुम्हारे। नाम भेल अंगूरी बुझलियै। जोर से बाजी ना गे। हां त हां हम नहीं करबो बियाह, तू सब देख ले, हम जाय छियो। ना हम नहीं करबो, तू तोरा आइ हे केना दुन करी हे त। रुक ना, बाबू के की नाम छी? मंगला नाम छियै। खायर ला बनबा आबैया? हां सब कुछ क ले है, कोनो चीज के दिक्कत नहीं, जे कहबै से तुरंत बना दै है। हमरा दूरा पर जते कर कुटुम सब आबै है बुझियो सबके खाना खुआ के सबके विदागरी कर। एना किया करी है यो? अरे दांत के बारे में मत पूछियो, बुझियो कि हमर बेटी लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। तो ओ जहिया हमर बेटी भेलै कोख से निकललै ते बुझियो दांत छेबे छेलै कर, दांत लाइए के निकललै, बुझलिए? लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। ना हम जाय छियो, तू अपन क लिए जो करे के होतो। हां देख ले, हम जाय छियो। उठू त, उठवा ठारन। खाना पीना बारे के पूछियो ना, सब कुछ कह दे। खाना में कथि कथि, खाना में कथि कथि बनवा आबैया? भात बनवावे हैं, दाल बनवावे हैं। हाथ हटा ना, हाथ तोड़ देबो, हाथ हटा। हां बाजिए, पूछियो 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 करी है, पूछियो ना। अच्छा सुनो, आ गोठा चकरी पाता आबैया? हां बड़ नीक तो पाथा आबै है। आ चेरा चेरा आबैया? अरे भूत चुत चढ़ल है की? माय के मासू ये मैं आयो की दूर जा, एहन कुट मारे हम नहीं करै छी। देखि त हमरा बेटा के केहन कमाल लगा। हां अरे त अहाँ कहलिए चिपरी केना ठोकै त ठोक के त देखा देलक चिपरी। ताके का बकना चढ़वा के धइने छी। हम नहीं करबो बियाह, हम जाय छियो। चिपरी ठोके हम नहीं करबो बियाह, हम जाय छियो। अपन बेटी के राखू अब संभार के लल बकी। सुनो ना, शादी बियाह कल बियाह के बाद सुधर जेतै, ठीक भ जेतै। नहीं नहीं, देखियो कपाल हम अपना बेटा के कपार में कपाल केहन केहन देखे छे लड़की बियाह के बाद सुधर जाई, ई कथी है से घर जेतै सुधर जेतै। शादी रिश्ता मंजूर कर ले। देखियो देखियो, सुनो सुनो कहै छी, ई रिश्ता कदापि मंजूर नहीं है। सब कुछ कोनो लोग के धन संपत्ति नहीं होय छै। हमरा बेटा के जीवन भर के सौदा छियै। हां हम आइ क के तक टीवी दर का काल खुना चल जेबै, मर हर जेबै, हमर बेटा जिंदगी भर बोझ के ढोतै। हां तै दुआरे नहीं, हमर बेटा जेहने होशियार य, जेहने राम जका य, तेहने रिश्ता के नहीं ठुकरैयो। क लिया क लिया क लिया बियाह क लिया क लिया। सुनो ये देखली ही चल चल गेल ढल्ली चल गेल बाबू। ओ तब चल गेलै त दी हेतै, हमरा कोनो दोसर बियाह नहीं हेतै। कर दोसर बियाह कर ना, ढल्ली के ढल्ली रह गेल, बाती के बाती हे रह गेल। एकरा कहली कते बेर तेर में लड़का घटक चल गेल छले। हां कहले जेबे ठीक से मुरी फेर अंगुरी दे, अंगुरी हटला हाथ के इहा कुमारे पड़ल रही है। आ बाप my के देख अभी अंगुरी हटा ना, मन त कर तोरा एहन बेटी के बहन गर्दन काट के मार दे ढल्ली मली के। केहन कपार में हमरा बथा गेल हे देवता पितर, केहन हमरा कपार में ढाली मांगली दादा अंगूठा चूसे वाली से ने जाए। कते घटक आवे सब छेड़ के चल जा है, तैयो ने कहलक उठ ना, उठ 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 जो घर घर जो। आई जन्म में केतरा गेलो जन्म में बियाह तो जो जो घर अब जल एकदम अब जल घर में हमरा पैदा लेलक, आफत के आफत पैदा लेलक। अब अहें सब बतैयो, एहन जब धिया पुता रहतै घर में त कहियो घटक होतै, कहियो रिश्ते होतै? एते सोच समझ के ओकरा समझेने बुझने छलिए। अच्छा देखियो अपन लक्षण कहियो नहीं छोड़े है, अब रहते वैसे ही पड़ल, अब हम की करबे, निपेत रहते देहरी हमर।